केवरमे छी आओर घरे जाइके फेर अपना घरे जाइके क्रममे छी देबै आओर ई सब चुड़ैल बुझलियै गाइज तब रखै छी आओर thank you so much okay bye hi guys. तऽ चलू स्वागत छै अहाँ सब गोटाके। आइ हम ब्लॉग वीडियो लऽ कऽ फेर उपस्थित भऽ चुकल छी आओर चली अखन हम रेडियो ढलकेवरसँ अपना घरके जाइके क्रममे ब्लॉगिंग वीडियो बना रहल छी। तऽ अपने सब गोटा हमरा सङ्ग जुड़ल रही आओर ब्लॉगिंग वीडियोमे अपने सब गोटा हमरा साथ दी। आओर अभी अपने सब देख सकै छी कि हम ढलकेवरमे छी आओर घरे जाइके क्रममे हम एगो ब्लॉगिंग वीडियो बनाबऽ चाहली। तऽ अपने सब गोटा हमरा एगो सपोर्ट करब आओर thank you so much. आओर चली ब्लॉगिंग वीडियोके क्रममे अपने सब गोटा हमरा साथ जुड़ल रही आओर अगाडि सब गोटा हम आइ देखेबे टा करब ब्लॉगिंग वीडियो। तऽ अभी हमरा सङ्ग अहाँ सब गोटा जुड़ल रहू। तऽ हेतै गाइज। चली गाइज तऽ फाइनली अभी हम अपना बाइक पर पुग चुकल छी। ब्लॉगिंग वीडियो बनाबैके क्रममे जारी छै आओर अभी हम फेर अपना घरे जाइके क्रममे छी। आओर चली गाइज हमरा साथ जुड़ल रही ब्लॉगिंग वीडियो आइ देखी। हम मॉर्निंगसँ अपना घर मतलब सँ रेडियोसँ घर जा रहल छी से ब्लॉगिंग वीडियो अखन हम बना रहल छी। चली गाइज ब्लॉगिंग वीडियो के साथ साथ अभी जे हम रास्तामे जा रहल छी अपना घर पर जा रहल छी। तऽ अपने सब गोटा जुड़ल रही आओर अपने सब गोटा देखैत रही कि आखिर तऽ हम घरके क्रममे छी घरे जा रहल छी गाइज। और हाय गाइज ब्लॉगिंग वीडियो बनाबे क्रममे हम अभी तऽ रास्ता पर जा रहल छी और अपने सब गोटा हमरा संग जुड़ल रही। और घरे पुगलाके बाद हम केकरा केकरा संग भेटै छी ओ अपने सब गोटाके जरूर देखेबे टा करब। ताधरि अपने सब गोटा हमर यूट्यूब चैनल पर एनाहिते जुड़ल रही और अपने सब गोटा देख सकै छी ब्लॉगिंग वीडियो अखन हम आइ बना रहल छी। अपने सब गोटा बढ़िआँ से बढ़िआँ ज्यादा सपोर्ट करि देबै और विश्वास कि हमरा जरूर अहाँ सब गोटा सपोर्ट करबे टा करबै। ई ब्लॉगिंग वीडियो हम बना रहल छी जे रेडियो से अपना घर पर जा रहल छी से ब्लॉगिंग वीडियो रहलै। तऽ गाइज हम अखन अपना गाँवमे एंट्री सेहो कऽ चुकल छी। अपने सब गोटा देख सकै छी हम गाइज गाँवमे एंट्री सेहो कऽ चुकल छी। अब जे है घड़ीमे हम अपना घरे पुगैवला छी। अपने सब गोटा जुड़ल रही हमरा साथ जे घड़ीमे अपना घरे हम पुगैवला छी। ब्लॉगिंग वीडियोमे बहुत बहुत स्वागत छै अपने सब गोटाके। और प्लीज अपने सब गोटा जुड़ल रही और हमर चैनलके सब्सक्राइब कऽ कऽ साथ सपोर्ट जरूर दी गाइज। और फाइनली तऽ फाइनली गाइज हम अपना घरे सेहो पुगि चुकल छी। ब्लॉगिंग वीडियोमे अपने सब गोटाके स्वागत छै और हम अपना घरे सेहो पुगि चुकल छी। और फाइनली घरे अयलाके बाद ब्लॉगिंग वीडियो अपने सब गोटाके केहन लागल अपने सब गोटा जरूर जानकारी देबे टा करब। और एहि क्रममे हम अपना घरे अखन अपने सब गोटाके देखा सकै छी और देखबै कि के सब छै हमरा घरे। और कैलाकि रातिमे हम अपना घरे नहि छलियै ब्लॉगिंग वीडियोमे अपने सब गोटाके धन्यवाद छै। अपने सब गोटा बढ़िआँ से देख सकै छी आदित्य सिंहके ई ब्लॉगिंग वीडियो छै। और तही क्रममे देखियौ ई हमरा घरे एगो चुड़ैल है अपने सब गोटा बढ़िआँ से देख सकै छी। और बहुत से बड़का चुड़ैल या एतऽ है एतऽ और से बड़का चुड़ैल देखियौ इहो ई सब चुड़ैल है बुझलियै गाइज। तऽ ब्लॉगिंग वीडियो अपने सब गोटाके केहन लागल अपने सब गोटाके नीक शायद लागले हैत। और फाइनली हम ब्लॉगिंग वीडियो बनाबैके क्रममे अखन पुगि चुकल छी हम अपना पप्पा लगन और देख सकै छी हमर पप्पा भी छै एहिठाम। और thank you so much. अगर अपने सब गोटा हमर चैनल पर नया छी तऽ प्लीज अपने सब गोटा एहन एहन हरेक दिनके हम नया नया ब्लॉगिंग वीडियो रखबे टा करब। तऽ फिलहाल अखन तऽ हम अपना घर परिवारके ब्लॉगिंग वीडियो ओनली बनैली गा। तऽ हमरा विश्वास है कि अपने सब गोटा हमरा यूट्यूब चैनल पर बढ़िआँ से बढ़िआँ ज्यादा सपोर्ट करि देबै से हमरा पूरा विश्वास है। और फाइनली मजाक करि रहल छै साथी सब ई मजाक करि रहल छै मजाक है। और अपने सब गोटाके बहुत बहुत स्वागत छै। और केहन लागल ई ब्लॉगिंग वीडियो अपने सब गोटाके नीक लागल तऽ जरूर कमेंट और शेयर करि देब। और फाइनली ई देख रहल छै कनिका एने देखियौ तऽ ई चुड़ैल छै ब्लॉगिंग वीडियोमे क्या ई चुड़ैल छै बुझलियै कि नहि। आ वहूसँ बड़का चुड़ैल ओतऽ भनसा करैया। तऽ ई फाइनली ई एगो ब्लॉगिंग वीडियो छल अपने सब गोटाके जरूर मनोरंजन भेल हैत। तऽ thank you so much. अखनो हमरा यूट्यूब चैनल पर अगर नया छी तऽ यूट्यूब चैनलके नाम मैथिली तड़का रहल अछि और मैथिली तड़कामे अपने सब गोटा जरूर शेयर और सब्सक्राइब करि देबे टा करबै लाइक जरूर करब और बहुत से बहुत जल्दी ई वीडियोके ज़्यादा से ज़्यादा ज़्यादा सपोर्ट करू। Thank you so much और have a nice day. अपने सब गोटाके दिन बहुत शुभमय बीतै से हम भगवानसँ अपेक्षा करब और प्रार्थना जरूर करब और एहिके साथे साथे हमरो नीक होइ और अहूँ सब गोटाके नीक होइ। तऽ thank you so much. और फिर सब मिलै छी दोसरका ब्लॉगिंग वीडियोमे ताहिके लेल अखन तोरी अहाँ सब गोटासँ एतहिसँ हम छुटि रहल छी। फिलहाल हम अपना रूममे सेहो आबि चुकल छी अपने सब गोटा देख सकै छी। और एहिठाम हम एगो टिकटॉक सेहो बनाबै छी अपने सब गोटा ई ब्लॉगिंग वीडियोमे एते तक देख सकै छी। और thank you so much. Okay bye.